छोड़ै आइ नहि मंगल बुध की पीले ढोरबा के एक नंबर दूध की पीले ढोरबा के गढ़ गढ़ दूध। सुनै गे छौरी रब सन छोड़ै आइ नहि मंगल बुध की पीले ढोरबा के एक नंबर दूध की पीले ढोरबा के गढ़ गढ़ दूध की पीले ढोरबा के गढ़ गढ़ दूध। एते दूधके मांग चलि रहलै हन जे कतऽसँ पुराबू। लगन तते ने तेज भऽ गेलै हन कि लोक सब दूध जे मंगैत मंगैत जे है परेशान कऽ दै है। ताहि दुआरे जे है केहुना एडजस्ट कराबे पड़तै दूधके। इएहमे से जे है 1 लीटर पानि डालि कऽ आ केमिकल मिला कऽ तुरत पुरा देबै दूधके। कोइ देखै तऽ नहि है रे बाप, नहीं तऽ लोग कहतै जे दूधमे पानि मिलाबै है। हाँ 8 लीटर भरि दिनमे 8 लीटर दूध जे है हमरा पुराबे पड़ै है। आ पानि तऽ डालि देलियै आ ई रहल केमिकल के डिब्बा। जखने एक मुन्ना डालबै कि दूध तुरते गढ़गढ़ भऽ जेतै। कोइ देख नहि लिया, नहि तऽ मामला चौपट भऽ जेतै। मिला दै छियै। देखियौ कते गढ़गढ़ दूध भऽ गेलै। अहिना ने पाइ बनतै। 1 लीटर अपन दूध छलै आ 2 लीटर पानि मिललियै तऽ बनि गेलै 3 लीटर। आराम से जे है 3 आदमी के उठाना दऽ सकै छियै। चल हाँ चल कि पी ले एक नमा ढोरबा के दूध, कि पी ले एक नमा ढोरबा के दूध। हाँ पहुँच गेलियै। ए दूध लिया ये, कहाँ गेली? या अहाँ के कोनो ठर ठिकाना नहीं रहैया की? आय कहियो चल आबै छियै ते भोरा, कहियो ते लेट कऽ दै छियै। आ की कहै छी? अरे लगन पाती तते ने चलि रहलै हन। छोरा कानै छै से चुप्पे नहि होइ छै। आ जानै छै कि हमरा बेटा के दूध के आदत है, भोरे भोरे दूध बिस्किट खाइ छै तभिए उ कोनो। लाउ बर्तन, लाउ बर्तन, लाउ। लगना पाती एते है जे बुझियौ कि जे फुर्सत नहि मिलैत रहै है, बुझलहुँ? सबके नापैत नापैत अहाँके पासमे आबै छी। से तऽ कनि जल्दी आबि करू ने, राति रहै दूध बचल रहै से फाटि गेल। हाँ। रहै छलै कनि का दूध तऽ हम ओकरा उठि कऽ दऽ दै छलियै, सब फाटि गेलै। राति वाला दूध कथी कऽ देने रहै कथी नहि से। रे चुप ना, रे चुप ना, देखी तऽ जब तऽ चार चढ़ के मार मार मारबै हम छाड़ा के। ये हाँ। दिने दिने तऽ आर पतले दूध देने जाइ छै यहाँ। बे देखियौ एको रत्ती छाली नहि बैठे यहाँ के दूध में। आइए और जे छै दूध के तऽ गड़गड़ हमर माल दऽ रहल है, अहाँ कहै छै जे पानी है मेरा। से तऽ अहाँ के अपने आँखे तऽ देखियौ ने कते गड़गड़ दै छै से। आइ पैसा लै छियै एते, आब पैसा में कमी नहि करै छै। चोकर खिबै छियै, खल्ली खिबै छियै, बुझलियै कि नहि बुझलियै? ये तऽ कुछो खिया तऽ कनि बाप दूध कहै दियौ ने छी का। निमन। आइ नहि तऽ 5 लागू। रुपया बेसिए देब हम अहाँके, आ दूध कनि निमन दियौ। अरे इहो मिल जाए सौ में से बड़का बात बुझियौ। कथी बुझलियै कि बड़का नहि बात बुझलियै? बुझियै? एते पतला दूध अहाँ पहिले दै छलियै, अहाँ अपने देखियौ कते पतला दूध लगैया। आइ आ ये दिनो दिनो बुझियौ दूध जे कते अहाँके गड़गड़ सब दिन दै छी, आ तैयो अहाँ जे दूध के नाम नहि लऽ रहलियै। यौ अहाँ पहिले लाबै छलियै तऽ कते गाढ़ दूध छलैया। हमहूँ सब नैहरा में 4-4 गो भैंस रखने छलियै। देखियौ नवका बुझलियै? जे बियान के रहै ने माल जाल तऽ ओ कनि फिक्का भऽ जाइ है, लेकिन हमर पुरान माल जाल भऽ गेलै, बुझलियै कि नहि? केतबो नहि करै छै तऽ हमसब नैहरा में कोनो अथी माल महींस नहि देखने छी, माले महींस घर के बेटी छी, बुझली? पैसा छल हमर बाबू 4-4 गो। आइ के समय में मिल जाय है दूध, वएह बड़का बात बुझू, बुझलहुँ कि नहि? दूध मिलतै कैला नहि, घर घर लोक माल महींस रखै छै, आब तऽ यार लोक पोसै छै। अहाँके कहै छी तऽ बात के बुझै नहि छियै। देखियौ तऽ एको रत्ती लज्जतिया दूध में। आइ पानी लै छियै कि कथी? पैसा लै छियै कि खपटा लै छियै? पानी जकाँ पूरा दूध लागैया। दूध लेबे के अहाँ तऽ लू, बुझलहुँ कि नहि? आ ज्यादा जे छिल्लन नहि करू। केना नहि छिल्ला करू? यौ एते आदमी के नपै जे कुछ कहबे नहि करै अहाँ कहली दूध पतला है आखे त दिन दिन आर के त पातर दूध देल जाइ छै एकरा ते लज्जत लगै छै दूध में देखू, ज्यादा हुज्जत पैसा नहि दै छै करू। कि खपटा दै छै अहाँके बुझलहुँ कि नहि दूध लेबे के है तऽ लू नहि तऽ कहियो तऽ काल्हि से हम नहि लेबै एना कैला बोलै छी दूध हम आइ से लै छी आँय 2-3 साल से अहाँके भैंस लगते है से हम दूध उठाना लै छी एके गो बात समझ लियौ कि कलयुग में जे दूध मिल जाइ है वएह बड़का बात बुझियौ बुझलहुँ कि नहि हाँ यो तऽ दूध कैला नहीं मिलतै नहीं तऽ इहो नहि मिले वाला है के समय में अहाँके बाबू लाबै छलै तऽ उएह दूध में यह एते मोट छाली बैठे छलै अहाँ देख लियौ ना अरे खाय वाला कतेक लोक है लेकिन माल जाल के आदमी पोसै देख लियौ छै उ तऽ बात ठीके कहै धीरे धीरे खत्म भऽ जाए हर दुआरी पर बथना रहै छलै लेकिन बथना आब क्या गो देखाई दै है हाँ उ सब बात तऽ ठीके है कि बहुत कम लोग माल जाल पोसै छै लेकिन जे दूध देतै तऽ अच्छा से देबै ना कहाँ कहाँ से व्यवस्था कऽ कऽ हम जे अहाँके दुआरी पर पहुँचा दै छी दूध तैयो अहाँ जे कोन कोन आलोचना लगा दै छी दूध गड़बड़ है तऽ ई है उ है तऽ एहन दूध यऽ तऽ एहने ने कहब 40 रुपया अहाँ लै छलियै अहाँ कहलियै कि 50 रुपया 10 रुपया बढ़ाउ तऽ हम अच्छा दूध देब हम अहाँके 50 रुपया बढ़ा जे 100 रुपये होतै तैयो बुझियौ कमे है बुझलहुँ कि नहि बहुत महगा दूध के भेल जाय जीतत धीरे अहाँ धीरे सबसे के जीतत ओ आ ओहो लगन के समय चलि रहल जाओ आँय, दूध में देखता कनिको दूध में लचत लगै छै बात पानी करै सनके दूध लगै छै राख, चुप रहो के जाइ छौ खालिए ना आँय, हो जाइ छै चलल जाओ। जल्दी दिया दूध रोटी अरे फिसली खो रखल यार दूध पी ले गिला खाली दूध रोटी खाली दूध रोटी खाइत रहे छै खाली दूध रोटी की आदे ए भगवान एकरा तऽ बुझाइ छै कि कथी लाई हमरा कोख में जलम लऽ लेलक से नहि जानि कैला ई हमरा कोख में जलम लऽ लेलक आ चुप चुप रह चुप रह तक खा खिबै छै तब कैला कनै छै चुप रह आँय आर के बच्चा है कि ना है कुछो दऽ देलक कुछो खा कर लोग के बच्चा रह जाइ छै आ जब खतम तब दूधे रोटी खतम दूधे रोटी खतम दूधे रोटी खतम जब खतम तब ले खाली कहियो देखने नहीं छै दूध रोटी भोर से सुति कऽ उठैया दूध दूध कने रही कहीं बाप के एगो गाय खरीद कर रख दी खुश ना कथी बोलो खो ना तऽ ज्यादा हुचक ले तऽ दबाओ पीट कऽ बढ़िया से ले पी भुका भुका कर रख दिए आर के बच्चा सब है कि ना है जे मन से खा दे दऽ देलक तऽ खा कर रहि गेल आँय नून रोटी तऽ सब देखै छै बच्चा सबके खा कर रहि जाइ छै आ जब खतम तऽ दूधे खतम एते बड़के भऽ गेलै अपना हाथ से खैतै से नहि होइतै रे कथी सुरके लगै छै कथी सुरकै छै कि खैबी आँय ले जेहने बाप भऽ गेलै तेहने बेटा भऽ गेलै सब चालि चलाबै वाला सब भऽ गेलै माथा खाय वाला सब भऽ गेलै पी रे ठीक से पीना गिरै छौ पूरा पी न तब हम कान उखाड़ लेबो तोरा पिए छियै ना त पी न त कथी मुंह तकै छ आज हुचक ले त हुचकाइए देबो सीधे ले पी जल्दी यो रोटी खो पूरा खो खो पी दुनू हाथ पकड़ के पी हम पानी लऽ के अबै छी पी पी हम अबै छियौ पानी लऽ कऽ गिलास रुक दूरे पर होगी छोड़ दी मन केना दिन करे तुरंत पानी ला तुरंत गरो लगलो उठ ना ए उठ ना पानी पीना देख त कथी भेल एकरा के माय गे बौआ की भेलौ रे रे चुनला के माय के माय की भगले हमरा बेटा के रे अले ले बुआ पानी पी बुआ पानी पी पानी पी तू पानी पी रे के माय छे की भगले हमरा बेटा के रे चुनला रे उठ ना रे उठ ना रे गे माँ गे माँ गे कोई आइबो नहीं गे माँ गे माँ की भगले रे रे बा रे बा रे गे माँ गे की भगले गे गे कोई आइबो नहीं हमरा बेटा के की भगले कहाँ में एकरा ल जाइए गे रे चल रे उठ ना रे रे बुआ रे उठ ना रे गे माँ गे माँ रे बुआ रे की भगले रे बुआ रे बुआ रे बेटा रे बुआ दुनिया में सबसे ज्यादा अगर मेहनत के काम है तऽ उहे ट्रैफिक पुलिस रे रे ठीक हालत से रह खराब रे भऽ गेल है। गे माँ गे की भऽ गेलै गे रे हैं? देखे ने बौआ केना करै छै की भेलै एकरा की जाने गेलियै कथी भऽ गेलै ये रे चुनालाल। तुरंत ठीके छलै तुरंत चुनालाल। केना करे लगलै गे माय गे बौआ उठ रे ने चुनालाल। रे की भेलै ये केना की भेलै दूध रोटी खियालियै देखै छियै तकर बाद एना होय लगलै ये केकरा से दूध लेलियै ओकरा से लै छै जकरा से लै छलियै अहाँके 75 बेर मना केली ना जे ओकरा से दूध नहि लेले हैं? गाँव में देखै छियै पूरा हल्ला भेलै कि ओ एक नंबर दूध नहि दै है कथी कथी से केमिकल से दूध तैयार करे है गे माय गे उठ ने जे एकर दूध पिए है बच्चा सब बीमार पड़ जाए है कितने बच्चा भी हॉस्पिटल में भर्ती होकर दूध पी के बाज ना मन केना करे हो रे बाबू बाबू बोला केना मन करे हो मन हो रे हो और कथी हो बाज ना रे गे माय गे माय बौआ रे कंठ बौआ चले हो ई बुझ पड़ै है ई सार जरूर कोनो ने कोनो चीज मिला के दूध में ही देने होते ये पहले बौआ के देखाओ ना डॉक्टर से के मार के रुकू ना रुकू ना पहले उ सार के इलाज करबै आज हम ओकरा देखा दै छी रुकू रे बहुआ रे प्यार से बजा के अस्सी तकर ना, सार के हम अस्सी ना। कते मारि मारबै कि उ दूध बेचनाइ छोड़ा देब हम ओकरा हेलो हेलो हाँ ढोरबा बजै छी हाँ के बोलै छी अपने कहली कि हम मंगल बजै छी मंगल ओ हाँ हाँ अखने तऽ दूध दऽ के एलियै ने अहाँके अंगना में से हाँ हाँ ताहि दुआरे अहाँके दूध बड़ नीक लागल बुझलियै हाँ हाँ तऽ अहाँके दूध देख के एगो शादी है हमरा रिश्तेदारी में हाँ हाँ तऽ उहे शादी में 2-4 क्विंटल दूध चाही ए कहू ना सरकार 4 कुंटल चाही कि 5 कुंटल चाही जतेक चाही ओते हम पूरा देबै तऽ सुनू ने आबू ने हमरा घर बियाना लऽ जाउ ने दूध के तऽ पूरा टेंडरे लै छियै तऽ आबू ने हमरा घरे बियाना लऽ जाउ ने ठीक है ठीक है आ रहलियै ने हम आबू आ आबू किछु बियानो दऽ देबै हाँ आबू ने बियाने दुआरे तऽ बजबै छी अहाँके ठीक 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 अरे अहाँके दूध के तऽ नाम चलै है आबू आबू आई देखिए सार रे रुको ना रे ये कुछ कर ना बौआ पानी आर पियाओ ना पानी पियाओ ना पानी पी लिए कलेजा में जलन होते तो जरूर कुछ न कुछ मिले न होते दूध में चल, नहीं पिए छे पानी नहीं घोटे छे घुट घुट ये डॉक्टर के बुला डॉक्टर के बुला नहीं यहाँ बोल ना रे हाँ आ गेलियै मंगल जी आबि गेली हाँ हाँ आबि आउ गेली आउ आउ कहू कहू कतेक दूध लेबाक छै 4-5 क्विंटल लैके है बुझलियै 4-5 क्विंटल हाँ हाँ आ इलाका भर में जे जतेक आदमी के दूध के जरूरी पड़ै है हाँ। ओ हम ही ना डील करै छियै अच्छा सही बात अहाँके दूध के तऽ बड़ नाम चलै है केना नहि चलतै सुनू ने कनि एहिमे एक, एक कप दूध निकालू तऽ एक अथी देखियौ से कहियौ ना मेरे चुप से कहू ना जे निकालि कऽ देखाउ ए अखनी देखा दै छी देखियौ देखियौ कते कलरफुल दूध है देखियौ देख रहल छियै हाँ, रहै दियौ रहै दियौ बस बस रहै दियौ हाँ, रहै दियौ नहि एहिमे राखू ने। पूरा बिका गेलै बुझलियै आ ई कनिके बचल है लिअ कनि पहिले पी के देखैयौ तऽ अहाँ देखू अखनी हमरा जे है पिए के मन नहीं है पहिले पियू ने पियू ने पियू ने देखू मंगल जी खाए के टाइम हमरा सबके होए तब ओतऽ पर ले लिए गिलास का बुझलहुँ हाँ। अब जहाँ तहाँ जे पिए जेबै तऽ ठीक बात नहीं नहि है कनि ने। पियौ ने अहाँके अपना हाथ के दूध है तऽ कनि पी के देखैयौ ने कनि पियू तऽ बात किया नहीं बुझे छी अखनी हमरा पिए के मन नहीं है नहि पियू ने पियू ने पियू पियू देखू जिद नहीं करू तोरा पिए पड़तौ तोरा दूध पिए ओना ना पड़तौ तू हमरा जना बेटा के जान लेला तेरा तोरा पिए पड़तौ तोरा पिए पड़तौ तोरा तू साला दूध में मिलावट करे वाला तू दूध में भाग मिलावट- ना बेटा के डॉक्टर जा तू कितने बच्चा के तू जान लो ले हॉस्पिटल में तेरे पर डॉक्टर हमर बेटा के की करे जा उधर रस्सी रस्सी डंडा पकड़ ले सार के छोड़ के मार देबे हम नहीं तोरा हम सीधा डॉक्टर के देबो तोरा हम रस्सी बेटी ला, बच्चा किए नहीं देबो रस्सी ला घर में से रस्सी ला सार के हम मना कर देबे हाँ? छोड़ दियो तोरा बात बात कथी दूध में मिले छल बात बात कथी दूध में मिले छल दूध में कथी मिले छल बात बात गरसियो दक्षी में देखी ना 10 लाख होता दक्षी उधर बात बात तू बात कथी मिले छल बढ़िया एकरा तो छोड़बो नहीं। मार बढ़िया से तोरा चक्कर में कथी के तू कहले ना कते बच्चा के जान चल गेलै। कथी ना? ये हमरा बेटा के की हाल कने छै? बाज बाज बाज, आ एते हम उजरी के इलाज कर छलै। की दुश्मनी रहलो बच्चा सब से त तू बच्चा सब के दूध तक बीमार करे छी आ जान ले छै? डंटला डंट हैंडल के मार से सुन। मारे बाजा छी आई बता रही हो। बस मार दो बस। बता रही, बता रही। बस तू बस। बेटा दूध केते दूध ला केते पानी छल। तोहर दूध पी के ना जाने कते मासूम बीमार पड़ गेले हैं। तोरा कथी ला शर्म नहीं होय हो? दूध कहाँ से एतै सरकार? हम तऽ पानी में जे है केमिकल मिला के तब दूध के तैयारी करै छियै आ तब इलाका सबमे दै छियै, बुझली? केमिकल के डिब्बा देखा दै छी। ई देखियौ केमिकल के डिब्बा। देखली की तोरा बार बार मना करै छियौ कि जाहि दूरा पर गाय महींस रहै शुद्ध देसी दूध तू लेल कर आ पियल कर, आ ई केमिकल वाला दूध आ पाउडर पाउडर वाला दूध बच बच के बच्चा सब के। अब हम नहीं जाने के लिए तेरा घर में है कि नहीं। चल सरकार, अब हम गलती नहीं करबै। गलती हमरा छोड़ दिया। गलती तो तू तेहन केलही हो ना। हाँ तोरा तब एकरा एहन सजा दू कि दोसरो कोई बच्चा के जान नहीं जाए। चलू। ई नहीं जानी कितना बच्चा के तो हमरे बच्चा जका है ये ना खो देने। कहाँ लऽ जाइ छी हमरा? तोरा नानी गाँव लऽ जाइ छौ, नानी गाँव जेल में। नानी गाँव जेल हाँ, में? नानी गाँव जेल में, नानी गाँव जेल में। चल हमरा छोड़ तू मंगला। छोड़ दे तोरा माय के तोरा पटहा कऽ देबो। देख लेलिए दर्शक लोगन, आइ काल्हि सब कुछ में मिलावट चलि रहल है। तऽ अहाँ सबके हम कहै छी, कहीं से अगर दूध लऽ रहल छी उठौना तऽ जांच पड़ताल कऽ के, दूध स्वास्थ्य के लिए लाभदायक होइ है ना कि हानिकारक। ताहि दुआरे अहाँ सब एकर प्रति सचेत रहू, सावधान रहू। चल चल चल। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।